गोरे मुखरे पे काला काला चश्मा। खाली हमनी सब मिले छियो, दोसरा नहि मिले मौगी सब जो ना। तोरा आइ पटाबे के है। पटाबे के जो ना, पूरा गाँव मोहल्ला पूरा खाली है, एखन गाँव मोहल्ला कहीं नहीं जा हो जाओ कहीं। उधर जाओ। हाँ, जो ना। हाँ? पूरा टोला में पूरा मौगी हम है। यहाँ के पटा के लेके जाओ। पटेबी हमरा? हाँ, कते पटेबै, कते पाइ लेबै? ये नहीं आना कहै छियौ ना। तऽ हमरा दू आदमी है, हमर बाबुओ है आ हमहूँ छियै। अरे तऽ बाप बेटा दुनू अहाँ कहलियै 2000। तऽ हम अकेले के तऽ कहलियै। दूगो भेलै कि नहि हो? दूगो भेलै ना? हाँ। तऽ हम आ एगो हमर बाबू। 4000 दऽ दिए। 4000? हाँ। सब दिन रहबै ना? हाँ, जो सब दिना रहबो जो। हमरा लग? हाँ हाँ। कि हमरा बाबू लग? तऽ तोरे तऽ बाबू तऽ नहि रहबो तऽ। कोनो एक आदमी लग रहबै ना? हाँ हाँ। हाँ? हाँ हाँ, तऽ तोरे तऽ बाबू तऽ। पूछ के आओ। हाँ, जो पूछ गया। तऽ 5000 ठके जाइ छी। हाँ। आ 1000 के दुनू गोटा चलि जाओ राधे राधे में रसगुल्ला हाँ। खाइ। हाँ, ठीक है। की? ठीक, हाँ, ठीक है। 1000 रुपया हमें दिए ना, तू जो ना। पहिले बाबू से पूछ के 5000 लेके आबै छी हम। जो। साल पटैली हम भोरे भोरे, टाका निकालब हम थोड़े थोड़े, जाके कहब हम बुढ़वा के कहब हम माल पटैली हम घरे घरे। माल पटलियो हा? हाँ बउआ हो। पटलियो हा, 5000 मंगल को हा। 5000? हाँ। आय रे, 5000 में माल पटाबे जेबे? तऽ नहि करऽ जाइ छी हम। नहीं नहीं, खाना बनाबे के दिक्कत हो जाए। तऽ फेर? हम बालू समटू की खाना बनाब। एगो खेती के गहूम बिक गेलै तऽ बिक गेलै, खाना बनावे वाली रहते तऽ कते आनंद मिलते, तोरा मालूम है कि नहीं? हाँ, से तो आय। हमरा भोरे उठ के अरे सुना, गोर उर नहीं जतवा लिया, नहीं रहबो तऽ। ए बाबा, बूढ़ सूढ़ छी ना। ना तऽ नहीं जात तो कहलकै है कि तोरे लग रहबो, तोरा बाप लग नहीं रहबो। आई दियो ना 5000, हम जाओ। ठीक है, 5000 में हो जेतै ना? हाँ। खाना उना नहीं बनेबे? ए मांसो ले लेबै 1 किलो। आय हमरा दे दिया आगू में। हम दुनू चल जाए 5। हाँ। नहीं रे। का? ए माल बना के हमरा दे दिया मांस। ले ले। हमरा दे दिया। ले 5000। लाओ, लाओ, एमे रखू, कोई देखे नहीं ना बड़ आ तू लेके कभी मांस बनावे बढ़िया से। एकदम तरतरा के बनाए, दवाई में तो हड्डी का हाथ कर कर कर। तो 2 बोतल तारियो लेबै। पहले तो कनिया लेके आवा। हाँ, तब तारी लेबै। हाँ, आब बाप बेटा पियब। तो जाइ छी। हाँ, हम भी। हाँ। हाँ, जाओ, हम घर जाइ छी आब। जाइ छी हम। भैया के? आइ तऽ पटेबै आ मुर्गा खैबै, बुढ़वा के सतैबै, मुर्गा खैबै। माल पटाइब हम भोरे भोरे, सबके देखाइब हम भोरे भोरे। कहाँ छै माल बाटे, कहाँ छै माल बाटे, खैबै घर में हम भोरे भोरे। अगे आ गेलियै। ए देखी कते लेलियै या। बहुते रुपया लेके एलियै। कहलियो रहे ना कि राधे राधे में जेबै मिठाई खाइ ला। चलबै तऽ? है ना पैसा। सुनू ना, एगो गाना सुनाउ ना अहाँ। गाना? हाँ, सुनाउ। केकर वाला? कोनो वाला गाना सुनाउ ना एगो। कोनो वाला? चाहे मंटू बिहारी वाला गाना सुनाउ। मंटू बिहारी वाला गाना सुनाइया? हाँ, सुनाउ, सुनाउ। हिप्पी वाली जाइ छै तू कत्ता, हे गे छौरी, हिप्पी वाली जाइ छ तू कत्ता, मालवा सटा देतनी हमरा में, हमरा में मजा खूबे मिली हमरा तगरा में। हमरा घर में जे हमर बुढ़वा है ना, हाँ, तार तारी पियक्कर है। बाप रे, तऽ हम नहि जाम उधर। तऽ कहि देलियै हाँ हाँ। कि गोर उर नहीं जाता। हाँ हाँ, सही खाली कहलियै। खाए ला दे दिए। हाँ हाँ। आ 3 हाथ पहले रह जाइए। हाँ, तऽ उहे बात हम की? हाँ, सही आ बात ई है। नहीं कि हम चल जाब ड्यूटी। नहीं नहीं, आ तू कैसन बात करियो कहै छियै, ब्यूटी। हाँ, ओइसन कैसन बात नहीं कि हम जाब ड्यूटी आ दोसर के खेत में करे लगिए ब्यूटी। नहीं नहीं, हाँ, ओइसन हाँ? नहीं नहीं, ओना थोड़े तोहर करबै। नाम स्वीटी नहीं ना? हाँ। नहीं नहीं। हाँ, तऽ से हमरा डर छलक नहीं। हँ। नहीं नहीं नहीं। कहीं हम जाब ड्यूटी आ करे लगते स्वीटी। नहीं नहीं तब नहीं। फिर की होता है? चल भाई। नहीं, पहले गाना सुनाओ ना एगो। और गाना सुनाओ? हाँ, एगो सुनाओ। मुँह झपने सजनी, एहे, मुँह झपने सजनी करार लेने छी आ देख दिय केहन सिंगार केने छी। बाप की? रे, बहुत अच्छा अरे छै। मंटू बिहारी के ओनाहिते नाम नहीं ना है। हाँ, से तऽ है। आरा बक्सर छपरा सिवान में सब जाने है हाँ, हाँ। कि मंटू बिहारी के है। हाँ हाँ। आयो भैया लोग, अच्छा लगले हो तो रूप कला दरभंगा पर आइए, चल जाओ। ठीक ठीक। हाँ। अहाँ के अच्छा लगते तो हमर काजो अच्छा हो। ठीक से कह देबो बौआ। अखन तो हम माल बता रहली ना, माल दर्शन मूड फ्रेश, बाकी सब चीज बताए बाद में। चलू अपना सब, छोड़ू पब्लिक सबके। चलू चलू। ए हाँ। हमरा जे अगल बगल के जे मौगी सब है ना, हाँ, बोलू ना। और लवरी सब है। अच्छा। तो ओकर बात में नहीं रहब। नहीं नहीं, ओकरा बात हम कला रहम। 4 गो के ले लिए हैं, 4 गो के और के भगा दै है, कथी ने कथी खिया दै है आ कथी ने कथी पढ़ा दै है। अरे मर्दावा, तऽ हम जइबो नहि करब, ओना बोलै छी तऽ। हाँ, तऽ दू झाँपू बुढ़वा अइलै। हाँ। ओ हाँ बौआ रे, ले ले रे। लैली। हाँ, आ नीक रह कनिया, नीक रह रे बौआ। हाँ। खाना बना के बौआ। खाने बनाए आर कुछो नहीं करत अहाँ के। साँझ में गोरू नहीं देबा? नहीं। तऽ खाना देतै ने रे? हाँ, एक हाँ। गोर दबावे के चक्कर में तो 3 गो के भगवा देली। ए बौआ, की करबी, ले जो कनिया के घर में आराम से। मुँह देखबै? कनी देखा दे तो हम भी कनी दे। हे, आप बनाइए कनी मीट बढ़िया से कनिया के। पहले मुँह कनिया देखिए ना। मीट बनावे आवे है? अहाँ कनी तेल बड़ बढ़िया छौ रे। ए कनिया के कभी बढ़िया से बनावेला। आप बुझ लेली, अगर एहि बेर भागि गेल ना अहाँ के चक्कर में आ हमर पड़ोसी के चक्कर में। रे हमरा चलते थोड़ी भाग जाए हो। तो पड़ोसी के चक्कर में हम समझा देलिए यहाँ। आ ले ले मीट। तो मीट कनिया। घर पर न जाइबे लेबे के, कि एहि बोने में बना दू मीट। ठीक है, तब कनिया के ले जो घर। हाँ। हम बात से बैठ के। हाँ। जो घर पर मीट उट बना के रखिए। आइ जे है ना, हाँ। आइ 2 बोतल हमरो ला ले ले पसनिया से। ठीक, जाइ छी। हाँ, ठीक। हाँ, जो, जो माछ देखबै। भात पर अच्छा लगते खाय में। हाँ, चलू। देखबो, देखबो, जो। चलू। जो। माल मिला हमको, ए माल दर्शन मूड परेश। चलू ना तो हियाँ रोडे पर रगड़बै, घर में रगड़बै। चलू ना। आज जा छियै सरवा के देखेला, मीट उट बनलकै कि नहि बनलकै है। सरवा काल्हि जैते तऽ काल्हि खुना तऽ हम गोर दबेबे करबै। जा छै घर आइ, आइ मीट आ सरवा के तारी पिला के बट खा देबै हम।